और एक आदमी एकटा लाइक जरूर करो। क्या बेसी बोलबे तू? बेसी बोलबे, एके चमेटा मारमु, गर्दन घूम जतौ। हमरा जोरे बोल ले छे, बोल ले छे, एकरा जोरे जे उल्टा सीधा बदली ना, गर्दन जाइत के मार देबो। सही त कहै छौ, कथू न अबै छौ तोरा करे। ककरा हाथसँ बनल खाना नहि खेलकै। एक बारी हम देखै छियै, हम अपने हाथसँ खिया कऽ कथी खाइ है कि कथी करै है, तब शौकीनके मनमे चोट लगतै, हमरा हाथसँ खेतै तऽ। हे, ओते अहाँ नहि पीतब। अहाँके खाना नहि नीक लगल ने, तऽ हम दोसर खाना बना दै छी फेरसँ। जा लगे, जा लगे, जा। रख खाना, रखना। हे, न निमन है, कहाँ कहबै न निमन बनैले। एक बारी हमरा हाथसँ खा कऽ देखियौ ने, नीक लगत। अपना मने बुझि गेलियै नहि नीमन है। सही बात कहै छी हम। एना अहाँ बजै छी। ध्यान कहीं रहल, कहीं छोलनी लारित रहल। ओकर बात छोड़ू ना। डर लै कि की भेलै से एक ठोप नहि एकर दिमाग हब। छोड़ू ना बाबू, खइयौ ना हमरा हाथ से। सही में है, टेस्ट बढ़ि गेलै खाना में। बाप रे बाप। खालू जमा। अहाँके छुइते बुझाइ छै खाना कथी। एकर मुँह ताकू हम। हे, कथी कहू, मांस बुझाइ छै, मांस सेम सेम। एते टेस्टी लागे लगलै खाना आबे ने। हे, झूठ न बजै छी हम, सचो बुझाइ छै मांस भात खा रहल छी, बुझलियै? अहाँके छुइते जादू अब अहाँके हाथमे। आहा। है तऽ पपिया ही तऽ नीक खाना केना कऽ बनतै? भीड़ो जाइ है तऽ खराब भऽ जाइ। कहै छै कथी टक टकर मुँह तकै छ, जो ना। आ ठीक है, तऽ कहै छै जो ना यहाँ से उठ के। आ सुन सुन, अनार छिल दे, अनार छिल दे, फ्रूटी लागी। एना जे मुँह लटकौने रहे, हमरा तऽ मन होइत रहे आगि लगा दू एकरा मुँहमे, झड़का पका कऽ। छोड़ू ने एकर। न कहै छै एकरा में संस बरकत न रहि गेल। ई जाहि घर में जतै, ओहि घर में बिलल्ला लागि जेतै, बिलल्ला। आब कोइ घर में जेतै? घर में तऽ हफिया वाला चलि आयल। खाहू दू न चैन से। खाउ ना अहाँ। अपने हाथ से दूध ले ले आओ, एक गिलास दूध ले ले आओ। आहा। हाँ, ई तो चंदन दोस्त है। एगो बात, ई बिना कहले कतऽ चली गायब भऽ गेल? रुक तऽ, एकरा से हम पूछै छियै। ओ चंदन दोस्त। ए पटिया दोस्त। ए, केना है दोस्त? ठीक है दोस्त। कतऽ हरा गेल छलियै अहाँ? दोस्त, हम छलियै गायब भऽ गेल? गायब तऽ अहाँ छलियै भऽ गेल। कतऽ गेल छलियै एते दिन से? यौ दोस्त, कथी कहै छियै, अचानक हमरा काम पड़ि गेलै कि शहर के, इमरजेंसी में हमरा निकलऽ पड़लै, केकरो कहो नहि सकलियै। गेल छलियै तऽ कोन काम से गेल छलियै अहाँ? यौ दोस्त, जॉब के लागी छली फॉर्म भरने, बुझलियै? तऽ ओकरे इंटरव्यू देला गेल छलियै। तऽ केना इंटरव्यू गेल छलियै दिअ, तऽ काम भेल कि नहि? नहि यौ दोस्त, कथी कहू, इंटरव्यू में फेल भऽ गेली कि, कहाँ भेलियै पास। दोस्त, अहाँ एगो बात ई कहू तऽ, अहाँ घरे एको रत्ती पढ़ी छियै आ चलि जाइ छी इंटरव्यू दिअ के लागी? पहिने तैयारी करू आ तब जायब इंटरव्यू दिअ, बुझलियै? हाँ दोस्त, उहे मिस्टेक भऽ गेलै कि, लेकिन आब एना नहि होतै, आब तैयारी कऽ के जेबै। आ कहली गे दोस्त, जे काम से अहाँ आयल छलियै, ओ काम केना भेलै कि नहि? हाँ यौ दोस्त, भेद तऽ भेलै, लेकिन बिजली हमर बात कहाँ मानिए? ओकरा जे कहै छी चलू हमरा जोरे, तऽ ओ कहाँ जाइ हमरा जोरे? यौ दोस्त, कैला नहि जाइ है? हमरा बुझाय कि दोस्त अहाँ से प्यार नहीं करे है। यदि प्यार करैत रहती तो जैते ना। नहीं दोस्त, से बात नहीं। बिजली प्यार अभी तो हमरा जोरे करी, लेकिन वो अपन घर फैमिली के छोड़ के हमरा जोरे जाय लागी नहीं चाही, बुझलियै? दोस्त, सब बात अहाँ बुझे गेलियै। जब अहाँ जरे ओ जाय ला नहीं चाहे, तऽ अहाँ अपन जिंदगी केला बर्बाद करै छी? चलि जाउ अहाँ। नहीं दोस्त, हम ऐसे नहीं जायब। आ बिजली नहीं बहुते समस्या में है, आ ओकरा हम ओते समस्या में छोड़ के केना चलि जाइए, से कहू तऽ। आइयो दोस्त, से बात तऽ ओकरो बुझऽ के चाही ने कि हम समस्या में छियै। यदि ओ बात बुझतै तऽ अहाँ जरे चलि जैती ने। दोस्त, ओ बात सब अहाँ छोड़ू। कथी करऽ पड़तै, नहि करऽ पड़तै ने, से हम बुझै छियै। अपना दुनू कोई के बहुते दिन के बाद भेंट घाट भेलियै की। चलू, चाय पानी पी छी, चलू ने दोस्त। हेतै तऽ चलू। चलू। अरे भौजी, कथी भेल से एना उदास होके अहाँ छी बैठल? होते ग कते बौआ, देखियो ना, अते अच्छा से हम खाना बनेली गा, मर्दवा के देली खाय ला, एकर मुंह में खेल के। और फेंक देलकै, कहलकै अहाँ अच्छा खाना नहि बनाबै छियै, कोनो स्वाद नहि अहाँके बनायल खानामे। अब ए खाना फ्रूटी प्यार से खियलकै तऽ भने खेलकै मर्दबा। हाँ अये भौजी, अहाँ दिले खाय ला तऽ नहि खेलकै या, आ फ्रूटी भौजी प्यार से खेलकै या तऽ खा लेलकै या। सब मन चढ़ेने भैये तैसे एना घर में नौटंकी कर रहले हूँ। एगो बात कहू तऽ अहाँ बौआ, फ्रूटीके पेटमे जे बच्चा छै तऽ हम खुश नहि छी। ओकर हर समय तऽ हम औक पौच करिते रहै छियै, तैयो ने हमरा कोनो नाम जस मिले नहि, नाम जस ले, हम कथी कर। ये भौजी, ई नहीं नाम जस लै है तऽ कथी भऽ गेलै? भगवान तऽ सब कुछ देखै है ने, खाली भगवान पर भरोसा राखू अहाँ। भौजी ओहिके लागे अहाँ चिंता नहीं करू। एगो बात कहू तऽ, खाना खेलियै कि नहि खेलियै अहाँ? नहीं बौआ, हम नहीं खेली खाना। कहाँ देखै छी कहीं कोदारी के? आँय, केकरा दे दैयो न दे दैयो कोदारी? कहा तऽ अभी हमरा जरूरी काम हो पड़ल से घर में कोदारी न मिलिए कहीं। अपना घर के सामान केकरा दे दैयो न दे दैयो कि मनुष्य देवा ले जाइ छी घर में के सामान। कोदारी अभी जरूरी हवा आ कहाँ खोजी छी हम? कहीं हो घर में ई सब न जिए देती। ए भौजी, अहाँके कते दिन समझाओ आइ, एकरा सबके बात के दिल पर नहीं लिअ, ओकरा सबके बात के दिल पर लेब नहीं। कथी के गपास्टिंग चलै छौ यहाँ? आँय, कहाँ किछो भेलै ग, ओहिनाते हम दुनू के बैस के बातचीत करै छलियै। कहू ने अहाँके कथी भेल? हमरे कथी भेल? आँय गे, 20 दिन छौ समझा देले आ फ्रूटियो कहि देले कि एकरा जोरे तू दुनू बैठ के न बतियाइए कहियो, तैयो एकरा जोरे न बतियाइत कला गे? आँय आयो भैया, कथी भऽ गेलै? आइ भौजी हमरा जोरे बात कहिए लेलकै तऽ ओहि घर के आदमी नहीं छी हम के? ये बौआ, ये तोरा कहाँ कतू कहै छी न देखै छी, एक नंबर के नागिन है, कभी केकरा डस लेतै से कोई ठीक है? घर में ओकरा एगो चीज सामान का रहै छै से पता नहीं। कथी तक छै कथी? आँय कोदारी का है? कोदारी कहाँ घर में से? तोरा समझा दै छियौ, एकरा जोरे जे रहबे तऽ तोरो जीवन बर्बाद हो जतौ। हमर बात न मानी जा ना तब हमर जब पीत लड़ तो मसुआर दे ऊपर बाजी का कर दे। गे कोदारी कहाँ हो? कोदारी तो भनसे घर में होते, अहाँ अच्छा से खोजलिएगा। कथी कथी बजले? भनसा घर में? चल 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 देखा त काहे भनसा घर में, चल चल चल। ये छोड़ू ना, भनसा घर में तो चल देखा ना, का देखा त ला खोज के लीला कर छै लीला। तोरा कथी भेल? थरेसरी बाबा बनल छै कि जेबे काम में कोनो? यार कोदारी घरे में तो चले, कोदारी कहाँ मिल गेलो तोरा के? भरि घर अभी खोज लिया कहीं न मिलल हमरा। अहाँ नीक से खोजबे नहीं केलिए ग, तऽ अहाँके भेटत कतऽसँ? कोदारी छलै कोठी दोग में। कोठी तरी में? कोदारी कोठी तरी में धरबल है? मूसा चलती मूसा कि देखार में धरबे? खेत में जाके लेट होइत रहल आ से हम लीला कह के धैले। देखै छी भैया के मन के नहीं भौजी, गलती भैया के अहाँके बात कहै छला। चुप न भौजी, नहीं कानू ना, चुप न, नहीं कानू ने, एते कानब तो मन खराब भऽ जायत। सब सखियन में मैली चा। ओ बम बम भैया, कनी रुका तऽ एक मिनट। की बात? कतऽ जाइ छ? कोदारी लेके कहाँ जाती लोग? कि खेत में जाइ छी हम, कोन काम हो? तू दुनू प्राणी कहियो सुधरऽ वाला नहीं छ? आँय कहियो आदमी होबऽ कि नहीं होबऽ? आँय हम सब तऽ कहै छियै आइ सुधरबा काल्हि सुधरबा, लेकिन तू सब कहियो सुधरऽ वाला आदमी नहीं छ। तोरा कथी कहलियो रे? कथी कहलियो तोरा? रस्सा तोरो से बेसी बिगड़ल छी हम। आँय हमरे कहै छै उल्टे। दिमाग नाम के चीज नहीं है। आँय हमरा बारे में जे भौजी के लगा के तू बात कहनी कहै छ, मार ही पीटी छ, अकल नाम के चीज नहीं है। आँय ओकरा सन के इंसान नहीं तोरा भेटनाइ है दुनिया में मुश्किल, बुझल? अभी तो बात समझ। रस्सा उल्टे चोर कोतवाल के डांटे। आँय हम न रहै छी तऽ तू हमरा घरवाली के कते मेल मिलाप तोरा से हम न जानै छी। वही दिना तू कहाँ कहाँ रह लेके गेल ओकरा आ तू हमरा विचार सिखाबे। हो भैया, अभी तो भरम से बाहर आब, बुझल? तोहर बहु जे छोटकी नगिनिया तोर दिमाग में कचरा भरि देने जेहा नहीं सा, ताहि दुआरे तो यह बात बोलै छ। हे छोटकी घरवाली के बारे में बोले तार उड़ाइए देबो। अरे हम न जानै छी तू आ हमर जेठकी घरवाली की की लीला करै छै से हमरा से छुपल नहीं कोनो बात, आ उल्टे पक्ष लेके अबै छै दौड़े। आइ हो, तू जे एहन बात बोलै छ कथी हमरा कुमार लड़की नहीं मिलता है? आँय हो अतबी दुआरे हम एकरा एहि दुआरे हेल्प करै छी कि ओ नीक इंसान है, बुझलह? घरवाली के बात तू नहीं सुन। रे रे नीक रहो खराब रहो, हमर घरवाली हम देखबी कि तू तू आँय देख भैया, तू बात सही कहै छह कि तू देखबह, लेकिन तू नहि देखै छह, देखभाल करै छह, ताहि दुआरे तऽ हमरा सबके देखभाल करऽ पड़ै नहि हौ। आँय, तू जे सब कुछ एकरा पूर्ति करबह तऽ कोन जरूरी हम सब कुछो करबै? आँय, देखी हमर घरवाली ओकरा दुख होय तकलीफ होय हमरा घर में रहते, आ तोरा जे सार एते वेदन होय छौ त ले जो ने उठा के तो अपने घरे राखि लिया। देख भैया, तू अल्टर बाजि रहल छह, बुझलह? तोरा हम केना के समझैया कि ओहन नहि छी हमसब, हो बात बुझह ना। आँय, रे हम अल्टर बाजी चाहे सल्टर, रोकले गेला तू हमरा? आँय, देख भैया, हम एहि दुआरे बजलियै ग कि भाभीके तू मारलह पिटलह, ई भागल जाइत रह, बुझलह? हम रोकबो केलियै, हमरा से नहि बजली भुकली, कैला तू बात कहीं कहै छह एकरा? ताहि दुआरे इएह समझाबऽके लागि हम कहलियै ग। देख, कह दै छियौ, अपना काम से मतलब राख। हमर फैमिली है, केना चलते न चलते से हमरा निमन से तरीका मालूम है, बुझली? तोरा से पूछे ना जबो, निकाल यहाँ से। चल, चल, आदमी खराब छी सार, नेता बनिया घरे घरे के बात जाके पूछे। देखै छी अभी तक लिए एलै, ओ कथी कहलकै कि अहाँ जाउ हम चलि आयब, थाहे पता नहि कतऽ है न है। आ ताहिमे हमरा कहैत रहै कि अहीं लेट कऽ दै छी, अहीं जल्दी नहि अबैत रहै छी आ लेट करी अपना। देखै छी अभी तक लिए एलियै। चलि एलियै। ई कैला अयलियै? नहि अयती घर ही रहि जैती ने। ओना कला पिताइ छी कहू तऽ? पहिने घरे काम छलै ने, ओहि दुआरे लेट भऽ गेलै। ए नहि पिताउ, 1 घंटा से हम वेटिंग करै छी अहाँके कि आब अयती तब अयती, लेकिन अहाँ तऽ अभी नहि छलियै। आबिते छली ने हम, आ किनका वेटिंग कऽ लेब तऽ की भऽ जायत? आँय? कनिका वेटिंग कऽ लेती, कनिका करिते करिते बहुते वेटिंग भऽ गेलै। पिता गेलै। आइ एना पितेबै तऽ केना होतै कहू तऽ? हमर बाबू नहि पिताउ ने पोठिया। ए नहि पिताउ कहै छी। कले ने करै छी कहू तऽ अहाँ? काम कुछो करै छी। तऽ बोलू ने। बोलबे तऽ करै छियै। अहाँ नहि बोलै छी ने तऽ हमरा नीक नहि लगै है। ई, की कहू, ई सार चुट्टियो सब देह पर लटके। रुक ना कनी देर, सबर करना। बैठल छी बाँस घारी में तऽ चुट्टी नहि काटत? देखियौ तऽ खाली देह पर अभी है। हम झाड़ि दै छी, दिक्कत नहि होतै कोनो। गल्लू झाड़ि दो। पोठिया, एगो बात कहू? हाँ, कहू ना। हमरा ने फिल्म देखे के मन करे है। फिल्म देखे के मन करिए? आ तो हमर मुंह के बात सुन लेलिए। हमरो मन है अपना दुनू कोई मिल के जैती फिल्म देखा, तो चलू ना फिल्म देखा। यौ, जाय ला तऽ कोनो बात नहीं ना, लेकिन समस्या है हमरा। समस्या? कोन एहन समस्या भऽ गेल अहाँके? यौ, हमरा ला एको रुपया नहीं है, बुझलिए? अहाँ लग कथी, हमरो लग धौआ नहीं, लेकिन अहाँके फिल्मे देखऽ के मन है ने? हाँ। तब नहीं कोनो बात, ई घड़ी है ने? हाँ। 10,000 के घड़ी है, जाइ छी एकरा बेच देबै आ फिल्मे कथी है, हम अहाँके सब कुछ देखा देब ई घड़ी बेच के। यौ, घर केना बेचबै अहाँ? अहाँ टेंशन कैला लै छी? आँय, अहाँके लागि नहि हम कुछो करि सकै छी। ई घड़ी के कोन बात है से कहू तऽ? ई घड़ी बिका गेलै तऽ की भऽ गेलै? यौ पोठिया, अहाँ एकटा बात हमरा कहू तऽ। हाँ, कहू ने। अहाँ हमरा सत्य प्यार करै छियै? देखियौ फुलझड़ी, हम नहि, हम अपना जानो से ज्यादा हम अहाँके प्यार करै छी, बुझलियै? अहाँके लागि हम कुछो करि सकै छी। ए से बात है तऽ हमरा से वादा करू तऽ अहाँ जिंदगी में हमर कहियो साथ नहीं छोड़बै। हम अहाँ से वादा करै छी कि संगे जीबै संगे मरबै, लेकिन अहाँके साथ हम कहियो नहि छोड़बै, बुझलियै? तऽ से तऽ जेहने अहाँ वादा कैली ने तेहने वादा निभाय, बुझलियै? हम ई वादा निभाय, बुझलियै फुलझड़ी? अहाँ ओहि बातके लागि टेंशन नहि लू। तऽ एगो बात कहू जान? कहू ना। आ कहली I love you Phuljhari. I love you पोठिया। आ तो टाइम कते भऽ लेट होइ है ने, चलू ना जल्दी जायब तऽ। फिल्म देख। हाँ। होते, चलू। चलो। धे, कथी से हम सोचैत रहै छी, काश पोठिया हमरो से प्यार करती तऽ कते नीक होती, हमरो सपना पूरा भऽ जेती। पोठिया के एके नजर देखली से हमरा प्यार भऽ गेलै, लेकिन ओ कैला ने इग्नोर करै छलै? ठीक है, पोठिया अभी हमरा जरे प्यार नहि करे ने, लेकिन एक ने एक दिन तऽ ओकरा हमरा से प्यार करही पड़तै आ करे पर मजबूर करबे करबै। लेकिन ई कतऽ रहै है से हमरा पता लगाबे पड़तै। जा हे भगवान, देखी हम तऽ काम में लग गेलियै, हमर बेटा असगरिते ओसरा पर है, कनैत होतै की केना। हमहूँ ने आजकल एक नंबर के भुलक्कर भऽ गेलियै। बेटा आओ, देखी तऽ हम कहै छलियै हमर बेटा साड़ी पर कानैत होतै, हमर बेटा तऽ खेले है मौज में। कथी कहै छी बेटा, आजकल तोर मम्मी ना एक नंबर के भुलक्कर हो गेलो, तोरा पर तऽ ध्याने नहि रहै छै। हे हमर राजकुमार बेटा, ताक ने मम्मी दिशा देखता। ओहि अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।